वेलकम टू टुडेस क्लास गुड मॉर्निंग पिला माने आज रो क्लास को तुम मानकु स्वागत सो माय डियर स्टूडेंट्स इन द प्रीवियस क्लास वी हैव लर्न अबाउट द भावेल्स एंड द कॉन्सोनेंट्स आमे भावेल एवं कॉन्सोनेंट पढिथिले ठीक अछि तो हमर भावेल्स केतोटी थिला ना हमर भावेल्स थिला पांचोटी एटा कोन ए ई आई ओ यू पांचोटी थिला भावेल्स तो से पांचोटी भितरु आमे आज भावेल साउंड ए ता विषय पढिबा जदि गोटे वर्ड भितरे ए टा आसिला सेटा केमिति साउंड करिवो बा सेटा केमिति उच्चारण करा जिवो बा ए लगे के आसले वर्ड टी केमिति फॉर्मेशन हबो बा केमिति गढा जिवो आमे ताकू आज पढिबा ठीक अछि तो सी ए टी कैट एटी ए टा अछि कैट हला किंतु ए रो साउंड ता सेमिति बाहरिबो कैट सी ए टी कैट रैट आर ए टी रैट माने ए रो साउंड ता सुबुची रैट माने पूरा ए रो साउंड ता क्लियरली सुबिबो तमे जतिकला प्रोनाउंसिएशन करिवो ठीक अछि हैट एच ए टी हैट बैट बी ए टी बैट फैन एफ ए एन फैन मैन एम ए एन मैन टैप टी ए पी टैप तो पिला माने एगुडी को थिला किछि एग्जांपल जहा कि तुम बहिर थिला एबे चालो किछि अन्य वर्ड्स जहा कि तुम बहिर अछि ताको हमें पढिबा एवं वर्ड गुडी को मन रखिबा ठीक अछि तो कोन अछि ना 88 ए रो साउंड ता पूरा सुभिया दरकार 8 कैट कैट हला माने ओ माने एटा पूरा क्लियर सुभिया दरकार ठीक अछि सी ए टी कैट आर ए टी रैट एम ए टी मैट बी ए टी बैट एच ए टी हैट एफ ए टी फैट ए टी आर पी ए डी पैड एच ए डी हैट डी ए डी डार बी ए डी बैड एल ए डी लैड एस ए डी शैड एजी ठीक अछि एबे एजी लगे देखिबा हां एजी बी ए जी बैग डब्ल्यू ए जी वैग जी ए जी गैग एल ए जी लैग आर ए जी रैग टी ए जी टैग पिले एबे कोन देखिबा एबे ए एम देखिबा कोन ना ए थिबो आ एम थिबो ठीक अछि एबे ए एम देखिबा हला ए एम तो जे एम जाम एच ए एम हम आर एम राम डी एम डैम वाई ए एम याम सी ए एम कैम ठीक अछि ये थिला ए एम पर जिबा कोन ना कोठी हमरो ए एन अछि हला ए एन रे टी एन ट्यान एफ एन फैन भी एन भ्यान सी एन कैन पी एन पैन आर एन रैन तो एगुडो थिला कोन ना ए एन एबे कोन देखिबा ना ए पी कोन देखिबा ना ए आउ पी ए पी थिबो हला तो एन ए पी नैप टी ए पी टैप जी ए पी गैप एम ए पी मैप सी ए पी कैप एल ए पी लैप तो एगुडो थिला किछि ए पी माने लास्ट तार ए पी थिबो ए पी तापर कोन पडे ना ए थिबो आर थिबो हला सी ए आर क्यार डब्ल्यू ए आर वार टी ए आर तार बी ए आर बार जे ए आर जार एफ ए आर फार सब पिला माने एगुडी को किछि माने भावेल साउंड ए को लगै किछि वर्ड थिला जोठी तुमे पढिला कोन ना लास्ट को गोटे पढिलो एटी थिबो गोटे पढिलो एडी थिबो गोटे पढिलो एजी थिबो गोटे पढिलो एम थिबो गोटे पढिलो एन थिबो गोटे पढिलो एपी थिबो गोटे पढिलो एआर थिबो तो ए को लगे कि भावेल साउंड ए को लगे किछि वर्ड अछि एवं ताकू केमिति प्रोनाउंसिएशन बा स्पष्ट उच्चारण हबो जोठी कि अ साउंड ता पूरा सुबुथिबो कार कार पूरा अ ता पूरा भल से सुबुथिबो आमे आज पढिले सो माय डियर स्टूडेंट्स आई होप यू एन्जॉयड टुडेस क्लास we will meet in the next class with the new vowel sound and I hope you will be also enjoying that class too. So till then students, take care of yourselves and bye bye.